अभी जाई जाओ, अभी जाई जाओ, अभी जाई जाओ। ये जेकर पति हा आवारा तेकरा ल जात कबारा। आहे चीनी प्याज ल जाओ आ ई अपन कबारा पति के, आवारा पति के कबारा में दो जाओ। जत्ते के पति कबारा है सब के में अरे आवारा आवारा के आ आ रुक रुक। सब आवारा पति के ये लाओ। सुन ना ये। एगो हम छी बेईमान। ए। आवारा पति जे हमरो ल लेलक। ये सुन ना। हाँ। अहाँ के कथी लागी भी है असिस्टेंट बनेने छी पता य? कहू। हाँ? अहूँ छली आवारा। हाँ। तऽ ताहि दुआरे अहाँ के घर वाली दऽ देलक कबारा के, बुझलियै ना? तब तऽ हमर ई हालत भेल है। हाँ, हाँ। आइ वो नहिते ना आ ज्यादा करबै आवारा गिरी ना तऽ बुझबे की करबै। बढ़िया से, बढ़िया से रौद लगै कनी बढ़िया से। हाँ। आब हम एहि पर सुधरिए देबै। पता नहीं य, हम ब्यूटी के ड्यूटी में ना बहुते पैसा खर्च कर देने छी, ताहि दुआरे कनी धूप लगै। रे ऊपरी कर। अहाँ से तऽ के नहि डरेतै? हाँ। जनकपुर वाली से सबके डर मानऽ पड़ै है। जनकपुर वाली से ना डराबे तऽ केकरा से डराबे? ए कबारा कबारा कबारा। हे रुके ना, केना करता है? जेकर पति छै आवारा ओकरा ले जात कबारा। नून चीनी प्याज लऽ कऽ जाउ आ पति कबारा के, यानी कि आवारा के। कस्टमर आयल पहिले देखू। हाँ हाँ, ई तऽ ऑलरेडी केकरो पतिए है। हाँ तऽ पति हेबे करे की। हे ये। आब आवारा होतै तऽ कथी चलू। तकै छियै? हाँ? कथी तकै छियै? मुँह बंद करू ना तऽ माखी घुसि जायत। हाँ। अहाँके है ई कबार? ना अहाँके है। दुल्हा कथी करैया? दुल्हा चूल्हा फूकै। हाँ। तो घर में ये है हालत। हाँ। ओ गेलै ऑफिस। हाँ। हमरा भनसा भात कऽ के अबै छै। ये सुनू ना, आ हकीकत बात कहू, कहू हकीकत बात। हमरा बियाहे नहि भेल। आ ई ललका केना लगैले छी? ई बेला लगा लेने छियै। सुनू ना। भेल रहै छोड़ि देलकै आ हमरा लऽ कऽ घुमल फिरै है। ना ना ना, ई आवारा रहलै ना तऽ कबारा में एकर घरवाली छोड़ि कऽ गेलै। तऽ हमरो घरवाली कहै ई आवारा है। हाँ हाँ, ताही में कबारा में आवता। हाँ। हमहूँ आब कबारा। हाँ, जेकर पति आवारा से है कबारा, मतलब कबारा में आइए आ उधर जाके नया अच्छा अच्छा कपड़ा देंगे, खाने के लिए देंगे, उसके बाद आपको हम अच्छा अच्छा जगह पे घुमाएंगे। आ देखिए जनकपुर वाली का गाड़ी है। हाँ, गाड़ी है। अही गाड़ी पर घुमाएंगे। हे। हाँ। हम नहि दारू पिए छलियै, गाना पिए छलियै आ ताश जुआ सेहो खेलै छलियै। हमर घर वाली एलै आ कहै, हमर घर वाला बोलो हे आवारा। हाँ। ए कथी कहे हमरा दऽ दू। हाँ। हमरा पठा देबो। आ ई हमरा कथी करे था? कथी? छत्ता पकड़ू ना, हमर खेला खेलू ना। हम तऽ एहि चक्कर में पिसा गेल छी। रे बदर खसुआ, नहीं, नहीं। तोहर घर वाली तोरा चक्कर में पता हौ कते किलो हमर प्याज आ कते किलो हमर चीनी लगा गेल। मारबो करे। पकड़ छत्ता। बकरी चराए से नहीं मां। हाँ। लेकिन एक कबारा में नहीं बिकाए। बस दे ओकरा दू चक्कर मारि दे। नहीं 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 नहीं, रे मुरी में चरा कस्टमर भगै भी की। ए हे ना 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 ना, थप्पड़ न मारै छियै। माया से। आ, ना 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 ना, भागि जेतै ना। एकरा ना भुलक्कड़ बीमारी है। कोन बीमारी? भुलक्कड़। गुड, वेरी गुड मैन। भुलक्कड़ बीमारी है एकरा। आ हमर हमर सुनू तऽ ना। ना है घर में। ऐसे एकरा चट्टाक दबर जे मारै छी ना, एकर दिमाग के जरा है के फ्यूज बंद भ गेल से आँखि बढ़ि जाइ है। एकरा पहिनका बात सब सब याद हो जाइ है। नहीं ये है ना? हाँ। देखियो, देखलिए, देखिए देखिए देखिए। किलो तराजू। किलो तराजू से जोइख के। हाँ। तऽ हम ओहिमे चढ़बै। जे आ कथी देबै हमरा? हमरा आवारा के कबारा में लऽ देबै तऽ हमरा कथी देबै? अहाँके घर वाली के नून तेल पियाउ चीनी। घर वाले नहीं है? घरवाली गेलै ऑफिस। ऑफिस? हाँ। अच्छा, तो घर तऽ बेरिया में आउ ना। बेरिया में? बेरिया में। हाँ, कबारा में देबै से। हमरो वाक लागि गेल है जिंदगी से। हाँ। हाँ, तो कहलहुँ घरे छोड़ि दी, आब जाउ तऽ जाउ केना अहू बात हाँ, तऽ नून तेल ई ओकरा बात भऽ तऽ जेतै। ठीक कहलियै। या तोरो इहे बात है। हाँ, आ तब उ घर जे छोड़ि कऽ हम एली, अखनो कते नीक दंदनाइ छी, खेला खेलैत रहली आ भरि दिन मारि खाइत रहली। रे बजार खसवा क ख ग घ ङ च छ ज ऐ च ठ ड प प क हां बाजार कथी ला गिरबै छी बुढ़वा तऽ ओने तो भागि जेतै ओ बहुते बूढ़ है एना ने बुझी ओकर चानी पर के केस पाकि गेलै पूरा दुनिया धानि कऽ ओकर केस पाकल है ए बढ़िया से ठेललियै हाँ चलू न जनकपुर वाली हमरा रुकू, तऽ रुकू, भूखो लागल रुकू। बुझाइया आह, हमर ई एगो असिस्टेंट है एकरा की करबै ई बड़ी गार्ड है हमारा हमरा जरे 24 घंटा रहे छै ई घर के रखवारी करतै अरे घर ले ले चल निया ई आइए एकरा ले जेबै ये हमरा डर लगैया चुप जनकपुर ये जनकपुर वाली देख ले बनिया से जनकपुर वाली तऽ हम नहि रहब हम जाइ छियौ ओकरा जोरे आ तोरा आब घरे जो घूम के जो आई जो गे दीदी गे दीदी यहाँ बर्तन बड़ा सेहो मजै छियै तऽ नहि आ खाना सेहो पकबै छियै के बताते वो ऑफिस गेलै आ गोर दबाबै थोड़ी सेहो घरवाली के मुँह छाई के मरद छी कि कथी बुझाइया लेकिन एके टा उपाय ले भनसा भात ई सब कलाकारी है हाँ कलाकार के काम है ई। कलाकारी देखेलिए भनसा करब या बर्तन मजाबे या सब कुछ करबे आ गोर हाँ वो कलाकारी है हरो जोता भैया तऽ नहि आ ये कमौआ छियै ने ये तऽ नहि ये कबारा तऽ नहि छियै जनकपुर वाली आरो तऽ देर ना होय हमरा एगो चीज से फायदा बुझाइया कथी हमरा काल्हि से हर नहि जोतऽ पड़त आँय ना ना कहलिए या बड़ा हैंडसम बुढ़वा है हाँ नहीं ये ए मोबाइल रखै छियै के माँ के माँ ये मामूली बात ना बुझलियौ बुढ़वा के देखियो हम चूना लगै छै ये सुन ना आगे जे ई चश्मा हाँ बाप रे बाप सलमान खान दिखा लगी ई हाँ छता लवा त जाइ छियै सलमान खान ये सुपर हीरो लगी छियै ये आइए अरे एनी से तऽ बड़ी काट बुझा गेली हे छता नहि लेबै हम आ सुन ना हमरे यहाँ के जोड़ी एगो अंधा एगो कोरी अहो आहा हम राम सिया के जोड़ी के हनुमान जी हैं नहीं ये अहाँ बड़ कमुआ छियै अहाँके घरवाली के तऽ कपारे जरल छै अहाँ सन हैंडसम घरवाला के छोड़ि देलक कोरोना ओकर चर्चे नहि लू ना हमरा लग ये सुनू ना ये हमरा बड़ पसंद छी है ये आँय? बड़ा पसंद देखो बेवकूफ नहीं बनाओ हमरा नहीं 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 ए? ये हमर सपना रहे हम मोबाइल बोले छियै सुनू ना हमर सपना रहे कि अहाँ जी खा अनिल कपूर के मोछ वाला जी खा हमरा घर बना दे ओहने ओहने सेम सेम मोछ मोछ हाँ हाँ आ ई कोन है ये? ये झुलपी वाला तनी है राजा जी के ही पिहिया पिरहुओ से हैप्पी लगे बड़का हैप्पी नहीं है बीपी लोअर तो नहीं है बीपी हाँ बीपी के गति एते छै जे साहब तऽ 2 मिनट में हम पहुंच जाब गिलका तला में ये दीदी ये दीदी तो बड़ा हाई बीपी वाला छियै ये आ ये ई सब कैला पूछै छी ना कनी आब कहू ये अहाँके नाम कथी हम समझाबै छी हाँ हाँ हमारे असिस्टेंट समझा दे जाओ जाओ ओने समझा छोड़ि देने तो ऊ चाहे है रे मरी मचरा ई हम घर वाला के छोड़ देने छी कि अहूँ के घर वाली ना सुन ना हम कहै छियै हमर घर वाला के ना आयरन कैल्शियम के कमी छलियै ताहि दुआरे छोड़ि देली नहीं ये हाँ अच्छा तऽ अहाँके मन जे छै हाँ हाँ उ है आँय? हाँ हाँ साचो बुझ गेली बुझ गेली ताली, हाँ, आउ ताली आइए हमरा बुढ़वा के है इन कम आ है दिन कम बुढ़वा कोइन के दिन में टुनकी में चलि जेतै अहाँ मालो माल हाँ कनी हम सब प्राइवेट बात करै छियै मुरी मचरा बुढ़वा के देखी ना मुंह में ना दांत आ पेट में ना आंत आ खाइला चाहे मांस भात आ बियाह करला सुरता कतै छै सुरता कते देखियो ना फरकी पर चढ़ के उमेर चलि गेलै आ घोड़े घोड़ा पर चढ़ के सोच बनबै कहलियै हमर घर वाला कते हैन समय मतलब होय वाला घर बियाह करबै बियाह करबै के यहाँ जरे हम ना ओ कथी कहिए ये जिंदगी बितेबै जिंदगी एगो फोटो खींच देता सेल्फी अपने, अपने। असिस्टेंट जी सेल्फी अपने, अपने। आलू आलू सेल्फी सेल्फी तीनू गोटा के है। हैं? तीनू गोटा के सेल्फी। आ सुन ना, सुन ना, होय वाला होय वाला घर वाला। भऽ गेलै, भऽ गेलै। होय वाला घर वाला, कनी मुंह बंद कर ले त मक्खी घुस जायत। हाँ, मुंह हम में बबाले है। हाँ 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 खिंचा गेलै। अरे बाप रे बाप! भऽ गेलै, भऽ आ गेलै। ई ना काल के अखबार में दे, जनकपुर वाली के बुढ़वा से प्यार, आ हाँ, आ जिंदगी सवार। कनी मनी बुढ़वा मात्र छियै बर्बाद। फोटो देखू, फोटो देखू। हाँ। कहिया बुढ़वा छी के से पाइ गेलै तऽ बुढ़वा भऽ गेलियै? ना ना, से तऽ हम ओ शक्ति है शाहरुख खान जी का। अरे बाप रे! ए, अखन तो 10 गो के पलमानी खिचबै। अरे बाप रे! हाँ? बढ़िया ये है। पहलवानी में बुढ़वा के लड़ा देबे, दांत मुंह तोड़वा देबे, सारा संपत्ति लगे भाई। ई मोबाइल पकड़ू। अथी ना कुछो करिए, बड़ा बढ़िया है, बड़ा हैंडसम बुढ़वा है। 1.5 बीघा खेत अखन तो है जानकी मंदिर के ओहि कतारी। आ ये छल्ला से मुड़ी में कनी कनी घोक चलिए। ई घोकचले कनिका दिन अथी काजू। ओ काजू किशमिश बंद भऽ गेलै या। ओ हाँ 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 कारण काजू किशमिश जहाँ शुरू केलियै सब हरिया जेतै। बाप रे! हाँ। हे ये। आ कहै छै मुंह में दांत नहीं, मुंह में दांत है आ पेटो में आंत है। सुन ना, अगर दांत नहीं रहते ना तो हाथी के दांत के जो होय है गैस से लगवा दे। सोन वाला, सोन वाला। नहीं नहीं। हे, हम बियाह जल्दी कर लू आ कहीं नहीं तो जाके कर 1 बीघा जमीन कर लू, से अपना नाम से पहले करा लू। ये तही द्वारे त हम बियाह करै छी। चलो त ये कर है बढ़िया इनकम आ है दिन कम, बीचे में बुढ़वा टुनकी में चलि जतै। चलू। बैठू। आ ना कनी ठेलू आ घर। ए असिस्टेंट, गाड़ी चल। ये त हम घर गाड़ी तार ठेल। लै छी तहन ने। चल गाड़ी। रुक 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 रुक। ला, हमहूँ पकड़ै छी एखन, हमहूँ पकड़ू। हाँ। रुक नहीं ये। चलो ना। हाँ असिस्टेंट, चलो। वाला में देखते त गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ। हाँ, वाह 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 वाह। बेसी हम